गुड मॉर्निंग स्टूडेंट्स मो अरविंद आपण समस्त को ब्राउजेड यूट्यूब चैनल को स्वागत करूची। तो स्टूडेंट जो स्टूडेंट्स माने आपण आसीचंती ए वीडियो देखुचंती जदि एहार पार्ट 1 आपण देखि नाहंती तो एबे ही आहार पार्ट 1 देखि नियंतु तापरे लेसन 2 को आपण आसंतु लेक्चर 2 को आपण माने आसंतु काहे ना जदि भी आपण फर्स्ट पार्ट देखि नाहंती प्रायतः हुए तो आपण मन किछि डाउट्स थिबो या फिर कंफ्यूज आपण थिबे जोटे कि आपण बुझी परिबेनी। तो आसंतु देरी न करिके आज वीडियो को स्टार्ट करिबा। तो स्टूडेंट्स प्रीवियस टॉपिक रे हमें कथा हिले व्हाट इज इंटरनेट इंटरनेट कौन थिला। तो बेसिक नॉलेज आपन को तो आईडिया आसी होला इंटरनेट कौन। तो सही इंटरनेट को आउ टिके अधिक जानिबा एई वीडियो रे। ओके तो देखिबा कौन हमर अछि। तो हमें आज जानिबा इंटरनेट केमिति काम करूचे। तो आपण पिक्चर देखि पारुथिबे मोर बैकग्राउंड पिक्चर रे किछि लोक अछंती तो किछि केबल को धरि जंती एटी भी किछि 2-3 जन लोक अछंती किछि केबल लो काम करूचंती। तो ए जो केबल काम होउची मु आपन को प्रीवियस वीडियो रे कहि दिली कि कोनोसी कंट्री को ठीक अछि कंट्री टू कंट्री को कनेक्शन करा जाय थाए ओआर रे गोटे तार माध्यम रे इंटरनेट कनेक्शन प्रोवाइड करा जाय थाए जोटे कि आमे कहि थाउ ऑप्टिकल फाइबर केबल। ठीक अछि तार अन्य नाम भी अछि कोन ना सॉवरेन कम्युनिकेशन केबल आपण कहि परिबे सबमरीन के कम्युनिकेशन केबल या फिर सबमरीन किछि भी आपण प्रोनाउंसिएशन करि परिबे नो प्रॉब्लम सबमरीन कम्युनिकेशन केबल। तो एही केबल कोन हेताय ना मने करंतु गोटे सर्वर अछि यूएसए रे। ठीक अछि यूएसए रे अछि तो इंडिया को सही सर्वर रो कनेक्शन केमति आसीबो थ्रू दिस केबल। एबे भाबुची बुझी पारुथिबे। तो भाबंतु प्रति आपण कहि परिबे एवरी कंट्री रे प्रत्येक कंट्री रे सब समुद्र तळे हो किबा लैंड रे हो सब जगह रे ए केबल आपण पाइबे आ ए केबल सब जगह रे ही बिछा जाईची। मु कहिदिन ना प्रीवियस क्लास रे इंटरनेट इज ए नेट आपण कहि परिबे पूरा समग्र पृथ्वी गोटे जाल सदृश। तो सेही जाल कोन आमे एही वीडियो रे संपूर्ण तथ्य जानि परिबा। तो जानि पाइले तो केमिति समुद्र तळे समुद्र भितरे केमिति केबल बिछा जाय थाए सबमरीन रो केबल। तो को माने बिछांती तो मु कहिबे आगो को नेक्स्ट स्लाइड देखिबा आपण देखि दियंतु ए जो केबल अछि एक केबल को हमें ऑप्टिकल फाइबर केबल मध्य कहि थाउ। तो आपण ए पिक्चर रे लक्ष्य करंतु तो गोटे केबल भितरे केतेटा बहुत ही सारा केबल अछि केबल भितरे बहुत ही सारा केबल अछि। जदि हमें गोटे केबल को देखिबा तादर बहुत ही सरू सरू तार थाए। ठीक अछि आपनकर हेयर रो जति पतुला अछि ताउटु भी पूरा सेतिकी पतला रो तार थिबो सेतरे कोन हेताय ना ए जो केबल रे आपण जो डाटा पाउचंती लाइट स्पीड रे गति करि थाए। जानि थिबे लाइट रो स्पीड सबटु हाई आ बहुत ही अधिक जोटे कि वेग को जाय लाइट रो स्पीड। ठीक अछि ताटु आ कोनोसी माने पूरा पृथ्वी कोन पूरा विश्व रे कोनोसी एमिति दिनस नाही कि लाइट रो स्पीड को से टक्कर दबो। तो सही स्पीड माने पाखा पाखी स्पीड लाइट स्पीड रे गति करि थाए डाटा थ्रू ऑप्टिकल केबल फाइबर। ठीक अछि तो केबल देखि दियंतु से केबल को केमते बिछा जाय थाए समुद्र रे तार किछि पिक्चर्स अछि। तो नेक्स्ट को जिबा नेक्स्ट रे देखिबा नेक्स्ट स्लाइड रे कोन अछि एबे देखिबा एबे गोटे बढ़िया जिनिस मु कहबी जदि आपण चाहुचंती ऑप्टिकल केबल को जगह सब बिछा जायछि तार गोटे वेबसाइट अछि। ठीक अछि वेबसाइट रो नाम अछि submarinecablmap.com submarinecablmap.com। तो ए साइट को जिबे आपण गोटे यूजर इंटरफेस आसी जिवो। तो मु ओवरऑल कहि दउछि देखंतु एठी अछि श्रीलंका एठी अछि इंडिया। तो एटा पूरा प्राय तो एग्जांपल अछि कोडी कोडी तार केबल बिछा जायछि आपण देखि पारुथिबे। तो एठी इंडिया अछि तो इंडिया रे देखंतु एकड श्रीलंका अछि। ठीक अछि आ एकडे आपण म्यांमार अछि बेंटाम अछि थाईलैंड अछि। तो देखंतु ए साइट रे जो हमर बे ऑफ बंगाल पटरु केते कनेक्शन करा जायछि इंडिया रे एठी गोटे पॉइंट अछि देखि पारुथिबे एठी गोटे पॉइंट अछि
एटी गोटे पॉइंट अच्छे ए दुईटा पॉइंट भी मुझे कहबी कोडी कोडी पॉइंट अच्छे सेठी भी देखेबी को पॉइंट ऑप्टिकल केबल और फाइबर स्टेशन ठीक अच्छे लैंडिंग स्टेशन आपन कहि परिबे सेटा भी कोडी अच्छे मु आपन को ए वीडियो रे कहबी ओके तो देखि पारुतबे एठू आसला यूरोप आउ एशिया एशिया रो सर्वर रो सबमराइन केबल आसला जोटा कि ए साइड रे जाई कि एकरे एठी गोटे पॉइंट आसला लैंडिंग पॉइंट एठी गोटे लैंडिंग पॉइंट रहला एठी प्राय गोटे गोटे रहिचे सर्वर स्टेशन रो अछि बट लैंडिंग पॉइंट इंडिया रे दुटा अछि बड़ बड़ लैंडिंग पॉइंट जोड़े ठीक अछि तो ये थिला हमर कोन ना सबमरीन केबल रो मैप थिला आपण भी देखि परिबे साइड को जाय कि जे कोनसी जगह रो भी आपण देखि परिबे कोड केते ऑप्टिकल केबल समुद्र तळे बिछा जायछि ठीक अछि आकु भी बिछाया पई गोटे कंपनी अछि से कंपनी मानकर काम थाए कि सबमरीन केबल को बिछाइबा तो नेक्स्ट स्लाइड को जिबा नेक्स्ट स्लाइड रे कोन अछि एबे देखिबा आईएसपी को किए जाको हमें जानि छी इंटरनेट सर्विस प्रोवाइडर ताको हमें शॉर्टकट रे जानि छी आईएसपी ठीक अछि तो एठी देखि परतबे लेखा रे ओवरऑल मु पढी दउची तापर मु आपन को टोटल दिन से कोन अछि बुझेबी when accessing a website or application you obviously need an internet access okay तो जते बेले भी आपण कोनसे वेबसाइट विजिट करूचंती किबा कोनसे एप्लीकेशन को रन करूचंती आपण को इंटरनेट कनेक्शन या फिर इंटरनेट कनेक्टिविटी दरकार पड़ी थाए accessing the internet requires and the internet service provider याको किए प्रदान करि थाए आपण को आईएसपी वाला इंटरनेट सर्विस प्रोवाइडर वाला सही सर्विस को आपन को प्रोवाइड कराई थांती द कंट्री और सिटी यू reside in the determines who could possible be your internet service provider तो से कोन करि थांती से जो इंटरनेट सर्विस प्रोवाइडर थांती कंट्री टू कंट्री दे थांती किबा सिटी टू कंट्री भीतर जो सिटी अछि ता मध्य रे भी काम करि थांती ठीक अछि किछि आईएसपी थिबे केवल कंट्री टू कंट्री दउथिबे ठीक अछि जेमते कि फॉरेन कंट्री रो इंडियन हला ठीक अछि अलगा कंट्री रो आउ किछि आईएसपी थिबे जोटी कि सिटी भीतर करथबे गोटे कंट्री रे बहुत सारा आईएसपी थिबे से माने सिटी भीतर रहि के कार्य करिथबे ठीक अछि देन रहिला कोन दिस विल बी आल्सो डिटरमाइन द क्वालिटी ऑफ योर इंटरनेट कनेक्शन एंड द स्पीड ऑफ इंटरनेट एक्सेस ये कोन कहला दिस इज विल बी डिटरमाइन द क्वालिटी ऑफ योर इंटरनेट कनेक्शन एई माने ही आपनकर दाई रहंती क्वालिटी आउ स्पीड पाई कोन पाई एमानकर जो कॉस्ट आसीताय आईएसपी वालांकर जो कॉस्ट आसीताय मेंटेनेंस रो खर्च आसीताय से सही खर्च को उठेवा पई आपण हो पाखरु किछि डाटा रो चार्जेस रखि थांती ठीक अछि जो चार्जेस द्वारा से आपनकर इंटरनेट स्पीड को बढ़ाई परिबे कमेई परिबे ठीक अछि सेही हिसाब रे किंतु इंटरनेट रो स्पीड कांस्टेंट थाए हमें जानिबा इंटरनेट रो स्पीड कोन पई कांस्टेंट थाए इंटरनेट स्पीड कांस्टेंट थाए बट आपनकर जते कि सर्विस आपण यूज करूचंती माने करंतु आपण जियो रो प्लान नै चंती 1 जीबी पर सेकंड ठीक अछि आपण नै चंती 149 देखि मु कोन करली सेम जगह सेम सिम सॉरी मोर जियो सिम बट सेम नेटवर्क आपण कहि परिबे मोर भी जियो सिम आपण को भी सिम आपण 149 देले 1 जीबी पाइले स्पीड टोटल जीबी मु कोन करली 2 जीबी डाटा पाइली तो केमिति होउची बुझी पाइले मु चार्जेस अधिक दउची सर्विस अधिक नउची आपण चार्जेस कम दउचंती सर्विस भी कम पाउचंती बट सीए जते बेले आनी थिबे जियो रो रिलायंस जियो ता पाखरे जते बेले सबमराइन केबल आसी कि पहुंची थिबो तार लैंडिंग स्टेशन ने ता पाखरे तो स्पीड गोटे थिबो ना बुझी परचंती इंटरनेट स्पीड गोटे रहउची बट आपण आपनकर कॉस्ट हिसाब रे ताको जति कि पेमेंट करूचनी से आपनकर सर्विस सेति कि देउची तो सेति पई आईएसपी वाला दाई ही थांती स्पीड पई क्वालिटी पई आउ आपनकर डाटा रो कहि परिबे डाटा दबा पई तो एबे देखिबा टायर 1 टायर 2 और टायर 3 तो एही आईएसपी इंटरनेट सर्विस प्रोवाइडर आईएसपी को तीन भाग रे विभक्त कराई जाय गोटे टायर 1 ठीक अछि टायर 1 टायर 2 टायर
3 तो मु भाबुची आमे गोटे गोटे टायर 1 टायर 2 टायर 3 रे गोटे गोटे चैप्टर रे बुझिबा गोटे गोटे पार्ट रे बुझिबा तो आज जानि नबा टायर 1 कंपनी सब किए टायर 1 रो काम कोन सेमानकर काम कोन से माने की भली भाबरे इंटरनेट सर्विस प्रोवाइड करिथांती ओके तो नेक्स्ट जीवा देखिबा टायर 1 इंटरनेट सर्विस जोटे की प्रोवाइडर अछंती से माने कंट्री टू कंट्री इंटरनेट सर्विस को प्रोवाइड करिथांती ओके गोटे कंट्री रो आ गोटे कंट्री को की भली भाबरे इंटरनेट रो स्पीड्स रहिबो की भली भाबरे इंटरनेट ठीक भाबरे पहुंचीबो से काम होची टायर 1 आईएसपी इंटरनेट सर्विस प्रोवाइडर रो तो देखि दबा कौन कहूची ए टायर 1 कंपनी एलिमिनेट द मिडलमैन फॉर द OEM such companies have a strongest credibility with the OEM and the company must be provide themselves to be a company that can be generate reliability components on a time with strictly adherence of safety and standards procedure तो से जो कहूची तो एही कंपनी माने कौन करि थांती नॉर्मल कौन करथांती गोटे सर्वर रु ओके गोटे सर्वर रु आ गोटे सर्वर को मु टायर 1 कंपनी बुझौचे ओके गोटे सर्वर अछि मने करंदो यूएसए सर्वर ठीक अछि आ गोटे सेही सर्वर अछि एठी यूएसए रे से कौन करिवे सेही सर्वर को आ गोटे कंट्री रे देबे मने करंदो इंडिया इंडिया रे सही सर्वर को कनेक्शन करेबे केमिति करिवे एटी तो तारा बिछे को पड़िबो ना एटा होची इंडियन सर्वर तो जो तारा बिछा जीवो तो एटी गोटे तो रहिबो ना ऑफिस रहिबो जोटे की लैंडिंग स्टेशन कुआ जाय ताको लैंडिंग स्टेशन तो एटी भी गोटे रहिबो तारा कनेक्शन हबो माने तो निहाते किछटा इंस्ट्रूमेंट लागिबो किछटा कंप्यूटर्स लागिथिबो जोटे की सेही डेटा को सेटू रिसीव करिकी तार अलगा स्टेशन को पठेबो जोटे की हमें कहिताउ लैंडिंग स्टेशन सबराइन केबल जोठी की आपनकर ओके लैंडिंग स्टेशन तो ए टू एति की तार जो बिछा जीवो ऑप्टिकल केबल फाइबर तार माने एठी आपण बुझिबे ऑप्टिकल केबल फाइबर तो ऑप्टिकल केबल फाइबर केमदि बिछा हबो देखिबे ता धरे को को जागा अछि तो आमर माटी अच्छे ना पानी अच्छे जदि पानी अच्छी तो समुद्र थिबो नदी भी थिबो तो सेमती ही बिछा जाए आपण मार्क करिथिबे मु कहूची 2005 टू 7 2003 कथा भी नियंतु ता पूर्व कथा भी नियंतु जेते बेले बीएसएनएल और लैंडफोन आसीतिला बीएसएनएल और लैंडफोन जेते बेले आसीतिला सेते बेले कोन करा जाउतला सब माटी खोला जाय कि तार टणा जाउतला एबे सिना मोबाइल से हेगानी आपण नेटवर्क ऑटोमेटिकली वायरलेस रे आसी जाउची जेते बेले मोबाइल नथिला मोबाइल रो जेते बेले जो स्टार्टिंग होउतला सेते बेले रो कथा कहूची ता पूर्व कथा कहूची 1999 रो कथा कहूची या फिर 1990 रो कथा भी कहूची 1990 मसिया रो कथा चिंता करनो 1990 मसिया रो 2000 मसिया पर्यंत भीतर कथा कहूची सेते बेले कोन होउतला ना बीएसएनएल सबु तार बिछे होउतला गां गहली ठु आरंभ करी के शहर मानकरे खोली की तार बिछे होउतला सेही तार रे गोटे पोल लागे जोटी की लैंडिंग करा जाउतला जोटी की कनेक्शन दिया जाउतला सेटी गोटे पोल डे रखा होउतला सेही पोल रो सबु यूजर्स मानको कनेक्शन दिया जाउतला बुझी पाइले तो वन टाइप आपण सेया ही भाबंतु गोटे कंट्री रो तार आसिला आ गोटे कंट्री रो तार कनेक्शन करा जीवो से जो तार कनेक्शन जगह को लैंडिंग पॉइंट को आजीवो सेही लैंडिंग पॉइंट रो अलगा आईएसपी वाला को दिया जीवो कनेक्शन ठीक अछि टायर 1 कंपनी रो काम होउची एया से कोन करिवो ना ऑप्टिकल केबल फाइबर को इंक्लूड करइबो ओके तो नेक्स्ट को जिबा नेक्स्ट रे कोन अछि तो हां नेक्स्ट रे अछि तो कंपनी तो आपण बुझी गले सब कंपनी बुझी गले टायर 1 कंपनी बुझी गले तो इंडिया रे को कंपनी टायर 1 कंपनी हे कि अछंती माने से माने ऑलरेडी समुद्र तळे ऑप्टिकल केबल फाइबर बिछे की रखी छंती ठीक अछि तो इंडिया रे को कंपनी अछंती देयर आर सेवरल कंपनीज तो मु किछिटा मेन कंपनी को नै छि जेमते कि फर्स्ट होछि इंफोसिस रो भी आपनकर टायर 1 कंपनी रही छि तार भी किछिटा केबल्स ऑप्टिकल फाइबर समुद्र तळे से बिछे की रखी छि टीसीएस
टाटा कंसल्टेंट सर्विस आपण जानथिबे टीसीएस टाटा कम्युनिकेशन कहि परिबे टाटा सॉफ्टवेयर कंपनी कहि परिबे टाटा जोटा कि टीसीएस अछि टाटा कंसल्टेंट सर्विस विप्रो भी रखिछि रिलायंस कम्युनिकेशन रिलायंस आपण जानथिबे आगरो स्मार्ट थिला तापरे रिलायंस असला देन एबे जियो अछि ठीक अछि रिलायंस भी से कोन करिछि ना आपनकर ऑप्टिकल केबल फाइबर समुद्र तले बिछे की रखिछि एससीएल से भी रखिछि तो ए किछिटा कंपनी इंडिया रे अछंती जे कि टायर 1 कंपनी आईएसपी इंटरनेट सर्विस प्रोवाइडर तो मु भाबुची बुझी पाइले बोधे तो एबे देखिबा नेक्स्ट स्लाइड रे कोन अछि तो एडी देखंतु समराइन केबल जो अछि तार लैंडिंग स्टेशन कोडी कोडी अछि मु कहितली ना इंडिया रे दुईटा अछि आपनकर लैंडिंग स्टेशन गोटे एठी अछि तो इंडियन मैप कथा मने पकांतु तो एठी जदी देखिबे एठी मुंबई अछि एठी आपनकर चेन्नई हां आई थिंक चेन्नई अछि जोटा कि कोचिन अछि चेन्नई रो एठी चेन्नई अछि ना चेन्नई कोडी अछि तमिलनाडु ना तमिलनाडु अछि एठी मुंबई महाराष्ट्र अछि महाराष्ट्र स्टेट ता भीतर मुंबई रे लैंडिंग पॉइंट अछि चेन्नई कोडी अछि तमिलनाडु रे अछि तमिलनाडु रे चेन्नई अछि चेन्नई रो को प्लेस ना कोचिन मने रखिथिबे समराइन केबल इंडिया रे दुईटा जगह रे लैंडिंग पॉइंट अछि गोटे मुंबई रे अछि गोटे कोचिन रे अछि ठीक अछि तो एबे देखि दियंतु कोडी अछि समराइन केबल लैंडिंग स्टेशन इन मुंबई एंड कोचिन तो एटा अछि तार ऑफिस जोटी कि लैंडिंग स्टेशन अछि कोडी ना मुंबई रो एटा अछि एटा आपनकर अछि कोचिन नो ठीक अछि कोचिन नो लैंडिंग पॉइंट रो ऑफिस रो दृश्य अछि तो आमे सिने 149 देई दोचे बट बैकग्राउंड रे केते कार्य होउची इंटरनेट को एक्सेस करया पई केते संस्था काम करूचंती आ जे बहुत दिन से अछि तो वीडियो को कंटीन्यूअसली देखथांत तो एबे देखिबा रिलायंस कथा कहउतले रिलायंस तो कोड कनेक्शन करे जे मु कहितले ना आपनकर गोटे कंट्री रो आ गोटे कंट्री को जो हमर सॉवरेन केबल जो बिछै थांती टायर 1 कंपनी ना टायर 1 कंपनी गोटे कंट्री रो आ गोटे कंट्री को करचंती हम एठी रिलायंस कम्युनिकेशन नो एग्जांपल नेचे तो एठी देखि परतुबे देखो तो इंडिया एडी अछि एडी पाकिस्तान हमर एटा होची मुंबई इंडिया देखि परतुबे मैप देखि परतुबे एठी अछि मुंबई महाराष्ट्र लैंडिंग पॉइंट अछि एडी श्रीलंका अछि देखो ए जो नेटवर्क ता कुआड जाय छी रिलायंस जा को नै छी रिलायंस समराइन केबल नेटवर्क चेक सही नेटवर्क को माने यूज करूचंती सेटा भी रिलायंस ना एडू एते के बिछै छी ठीक अछि तो ए लाइन को देखंतु पूरा इटाली ग्रीस इजिप्ट सऊदी अरेबिया यमन डिजिबुटी कतर यूएई पाकिस्तान ओमान इंडिया म्यांमार अछि हांगकांग अछि एटी वियतनाम अछि थाईलैंड कंबोडिया मलेशिया सिंगापुर ए सब एशिया अफ्रीका यूरोप 1 एएई नेटवर्क रे अछन ए सब गोटे सर्वर रे कनेक्शन हे की अछन गोटे ऑप्टिकल केबल फाइबर ठीक अछि आपण एडी लक्ष्य करंतु ठीक अछि आपण माने देखंतु फास्ट देखितले ना एडू जाइथिला ठीक अछि एई लाइन ने एई ऑप्टिकल केबल ले को कंट्री सब कनेक्शन होई की अछंती सेई दिनसर मु आपण को देखौ जे पिक्चर रे ठीक अछि एडू स्टार्ट हे इटाली ग्रीस इजिप्ट टू आरंभ करी की ए केबल ले एई पर्यंत आसी तो ये थिला टायर 1 कर कंपनी रो काम तो टायर 1 कंपनी कोन करथंदी ऑप्टिकल केबल समुद्र तळे गोटे कंट्री को आ गोटे कंट्री रे इंटरनेट सर्विस प्रोवाइड करिबा पई कनेक्शन कराई थांदी थ्रू केबल सबमराइन केबल एटा रिलायंस रो थिला ठीक अछि मु देखुची नेक्स्ट पार्ट रे कोन अछि ओके तो हमें नेक्स्ट वीडियो रे स्टार्ट करिबा टायर 2 कंपनी तो जदी स्टूडेंट्स किछि बुझिएला किछि सिखिले आपण ए वीडियो रु तो वीडियो को लाइक करिवे जदी आपण चाहुचंती मु इंटरनेट रो लेक्चर 3 नै कि आसे ठीक अछि टेक्निक 3 नै कि आसे जदी आपण चाहुचंती इंटरनेट विषय आउरी किछि जानिबा पई तो मते तळे कमेंट बॉक्स रे लिखंतु पार्ट 3 आपण को दरकार बोली मु पार्ट 3 टायर 2 कंपनी को नै कि आसेबी टायर 1 कंपनी आपण जानि गले
इंडिया रे टायर 1 कंपनी रो काम कोन को माने टायर 1 कंपनी को टायर 1 कंपनी रो आपनकर सबमराइन केबल समुद्र तले बिछी है कि ऑलरेडी अच्छी देन टायर 2 कंपनी रो काम कोन टायर 2 कंपनी को माने तांकर कोन रहउची खासियत से सब विषय नेक्स्ट पार्ट रे देखिबा जदी नेक्स्ट पार्ट चाहउचंती ताले कमेंट करिक देखंतु आ ता सहित आपन जदी हम चैनल रे नुआ आछिजंती तबे चैनल को सब्सक्राइब करंतु आपन के सांग मानन को वीडियो शेयर करंतु तो थैंक यू वेरी मच नमस्कार मो अरविंद एमिति ट्रिकी वीडियो देखिबा पई एबे ही आपन ब्राउजेड स्टोरी रो फेसबुक ट्विटर यूट्यूब को लाइक शेयर फॉलो एंड सब्सक्राइब करंतु बदलुची समय बदलुची अभ्यास ब्राउजेड डिजिटल से ही विश्वास।